खाय लेल से खेनाइ लऽ कऽ सीधा फेंक देलक हँ। हँ, ओते नेंगराके घरवाली बैसल छलै, सब बैसल छलै, सब देखलकै एकर करतूत। हँ, नहि, ओ मुर्गा खेतै। हमरा कहने रहै परसू खुना साँझमे जे भौजी मुर्गा खायके मोन करैए, बुझलहुँ? तऽ हम कहलियै जे भाय, हमरा संगमे तखन पैसा यऽ नहि। हँ, खायके मोन करैए तऽ रुकि जाउ, पैसा तैसा हेतै तखन बना देब कहियो। तऽ से ताहि दुआरे परसूसँ कहै छै, हम परसूसँ बाट ताकै छी, हम नहि खायब भात दालि चोखा, आ सीधा लऽ कऽ फेक देलकै। हँ, तऽ हमरा बसके बात नहि छी, बुझलहुँ? अपन आबियौ, अपन राखियौ आ करियौ। ठीक छै, राखू फोन। हँ, पूरा गाँवमे हमर चर्चा करियौ ने। हम अपन करै गलती छी तऽ पूरा नहि कहै गाँवमे छी। चर्चा? हम करै छी? हम गेलियै लोकके कहैके लेल? हँ, नहि, अहाँ नहि हँ, कहै छियै तऽ के से कहै? तऽ हम गेलियै लोकके कहैके लेल? नहि, अपन गलती कहलियै, हमर गलती तऽ कहि देलियै। सएह तऽ लोक नहि सब मौगी देखलक? सब। लोक नहि देखलक एतऽ जे बैसल छलै से? हम्म। हँ, हम गेलियै तऽ हँ बेजाय कहै फेकलू। लेल? हँ, मुर्गा लेल एक हफ्ता से अहाँके बोलि रहल छी। आब खा लेब मुर्गा? हँ। हँ, तऽ आब एनते खाय ले फेकब मुर्गा आब तऽ बर्तनो सब फोड़ फाड़ देब। कथी? बहुत हो गेल कथीक अहाँके साथ नौटंकी। दलिया बर्तन सब खरीद के गोइन के एगो हँ, नहि चमचो देलहुँ जानै हँ, छी? फोड़बे करब। हँ, बहुत फोड़बै तऽ हमहूँ अहाँके तोड़बा देब। बुझा जेना भैया पैसा हमहूँ अहाँके भेजबे नहि बुट्टी करत। बुट्टी तोड़बा देब, बुझलहुँ ने? भैया जे पैसा दै छै से हमरा लेल दै छै आ हम्म, भैया हँ के तऽ नहि छै रखू ने अहाँ दोबा जकाँ के। अहाँ जकाँ नहि छै भैया के, एते कर्जा एते अथी छै से, से सब नहि कोनो रोज सधतै। रोज अहाँके नहि हँ, कहलहुँ हँ मुर्गा ला देला, एक हफ्ता से अहाँके टैं टैं कहि रहल छी मुर्गा लेल। तऽ कोनो नहि, अहाँ कऽ रहल छी एना तऽ कहै छलहुँ जे बना देब कहियो, आब सेहो नहि बनायब। हँ, तऽ अहाँ कथी बनाय बना के देबे नहि करै छी तऽ कथी आब बना के सेहो देब? नहि, नहि देब बना कऽ आब। जाके हमर हँ, प्रचार करू ने पूरा दोसरके गाँवमे। कमाइ पर अहाँके मुर्गा चाही, माछ चाही, खेनाइ चाही, कपड़ा चाही, लत्ता चाही, स्टैंडर्डमे रहबै। हँ, अपना के गुनाठी लागल यऽ अपने कमायल नहि जेबै तऽ मुर्गा हम से? अकेले खा लेतहुँ, अहाँ नहि खेतियै? नहि खेबै। नहि खेतियै? हम नहि खायब। हमरा पास उपाय रहत तखन ने खायब, नहि उपाय रहत तऽ अहाँके कतऽसँ? जे जे मन होत से से खरीद लू ने। हम अहाँ जकाँ छी जे कहूँ ककरो दोसर पर मे छियै? हँ। हँ, हमर तऽ घरवला ताना तऽ मारू केना ने, नहि कमाइ कमाइए। छी ने हँ, तऽ ताना मारू मारब ने। ने। हमर घरवला तऽ केना कमाइए, केना रहैए ने, से हमही बुझै छियै। भैया हमर हमरा आइ घरेवला तक बोलबे बुझैए। नहि करे, अहाँ बोलै छियै, माने नहि कमाइ छियै। भैया के डर होइ छै ने, ताहि दुआरे भैया नहि बाजैए, बुझलहुँ ने? अहीं छियै तुका सबसँ तोप, गोली चला देबै। कथी हम सीधा गोली चला देबै? आँय? गोली चला देबै। नहि देब आब खेनाइ पिनाइ। हँ, तऽ किछो देखियौ देबे नहि रातिमे करब। केना नहि तांडव राति करबै से पूरा। देबे नहि करब हँ खाय लेल, बुझलहुँ ने? तांडव बर्तन डर हँ, तऽ आ बर्तन सब तांडव फोड़ब के तब। धमकी देखबै छी ने हमरा से? हमरा धमकी नहि देखाउ, बुझलहुँ? हे, हम ककरो डर से नहि डराइ छियै। कथी बुझलहुँ? डरबै? घरके तऽ बस चला रहल छियै जेना मन तेना। तऽ चलायब ने, चलायब नहि तऽ? हँ, हेलो, एतेक मुर्गा खायके मोन होइए, एतेक माछ खायके मोन होइए, जब काम करू गऽ आ काम धाम कऽ कऽ, मेहनत कऽ कऽ, ताहिके बाद देखियौ खाए कऽ, बुझलहुँ? हँ, तऽ कमेबे मेहनत के करबै। कमाइ बड़ स्वादिष्ट अहाँ लागै छै। हँ, तऽ आ अहाँ दोसरके ऊपरमे जे बैस कऽ खाइ छै ने, ओकर पेट कहियो नहि भरै छै, सब पेटमे हँ, तऽ अहाँ दलिन जखनी कहबै रहै तखनी हम छै। कमा लेबै, तखनी कहबै तखनी। नहि। आँय? अहाँ जखन कहबै तखन हम देब अहाँके बना बना हँ कऽ, किया तऽ अहाँके बापक नौकर छी, अहाँके कैला ने नानाके नहि नौकर कहब छी, आब, नहि अहाँके कहब, बहुत परदादाके हो गेल। नौकर छी, अहाँ सबक नौकर छी ने, ताहि दुआरे अहाँ जखन जखन कहबै तखन। देखियौ, अपने कमेबै। हम जाइ जाउ छियै ने दोस्तके कमाउ जरे ने, जाउ काम कमाउ, काम पर बज्जर गिरायब होटलमे कमायब, खेबै अहाँके। झोली एनते उधियाब तरसा कमायब। बहुत हो जाउ गेल ने तरसा होटलमे बहुत हो बज्जर गेल। गिरायब, जाउ ने होटलेमे बज्जर गिरायब।